याद रखबै ओ शहादत के कि हमर धर्म बचि सकै। दूगो बच्चाके, अहाँके कते उम्र यऽ बौआ? कै साल के छियै? 11 साल हेतै। अहाँके कते उम्र यऽ बौआ? 9 साल। सोचियौ, एक बच्चाके उम्र रहै 6 साल और दोसरके 9 साल। कहलकै इस्लाम कबूल करो, नहीं किया तो उस समय दोनों बच्चे को बाबू गिर जाओगे, बाबू गिर जमीन चुनवा दिया गया। जाओगे, गिर जाओगे। इतना बड़ा बलिदानी हमारे देश में 6 और 9 साल के बच्चे थे। 20 तारीख के परसों वीर बाल दिवस है, तो गुरु गोविंद सिंह के दुनू बच्चा के नाम पर दुनू गाछ के नाम रखि देबै, फतेह सिंह और जोरावर सिंह। जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। ई गाछ के की नाम छियै? फतेह सिंह और एकर नाम जोरावर सिंह। आ दूटा और गाछ लगेबै। तारीख से 27 तारीख के बीच में देश और धर्म के नाम पर शहीद भऽ गेलखिन, हुनकरे शहादत दिवस पर मनायल जाइ छै। हुनका कहलकै कि धर्म बदलो। हुनकर दूगो बेटा रहे, हुनका कहलकै धर्म बदलो। इएह लेल 26 तारीख के वीर बाल दिवस मनायल जाइ छै। अहूँ सब याद रखबै ओ शहादत के कि हमर धर्म बचि सकै। दूगो बच्चा के, अहाँके कते उम्र यऽ बौआ? कै साल के छियै? 11 साल हेतै। अहाँके कते उम्र यऽ बौआ? 9 साल। सोचियौ, एक बच्चा के उम्र रहै 6 साल और दोसर के 9 साल। कहलकै इस्लाम कबूल करो, नहीं किया तो उस समय दोनों बच्चे को बाबू गिर जाओगे, बाबू गिर जमीन चुनवा दिया गया। जाओगे, गिर जाओगे। इतना बड़ा बलिदानी हमारे देश में 6 और 9 साल के बच्चे थे। धन्यवाद। फतेह सिंह अमर रहे, जोरावर सिंह अमर रहे। विवेक भैया जिंदाबाद, विवेक भैया जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद।